तऽ आजुक जे अहाँ सबके क्लास अछि ओ अछि UGC NET, UGC NET दिसंबर, दिसंबर भऽ गेल, दिसंबर 2025 के ई क्लास अछि। और आइ जे हम चर्चा करब, उचका क्लास भऽ गेल अहाँके पाठ्यक्रम पर, सिलेबस पर, पाठ्यक्रम सिलेबस पर। जे पुरान विद्यार्थी छी, जे नव विद्यार्थी छी, सब अहाँ एक बेर सिलेबस के एनालिसिस करियौ, बुझियौ, समझियौ, तखने अहाँके एकर रणनीति बना पबनि। तऽ देखियौ, सबसँ पहिने जे हम अहाँके 10टा यूनिट देने रहत, और याद रखब अहाँके मैथिली के कोड भऽ गेल 18। जखन यूजीसी नेट के रिजल्ट देखबै तऽ ओहि पर अहाँके कोड रहै छै, तऽ ई 18 कोड भऽ गेल। कतेक? 18, यानी 18 नंबर पर कोनो भी रिजल्ट उजल्ट देता, ई 18 नंबर पर जाके एकर रिजल्ट आता। दोसर कि ई पेपर 2 भऽ गेल, एकरा हम पेपर 2 कहै छियै, पेपर 2 भऽ गेल। और एहिमे से 100 प्रश्न रहै छै। कतेक प्रश्न रहै छै? 100 प्रश्न रहै छै। प्रत्येक प्रश्न जे छै से 2 नंबर के रहै छै। कतेक नंबर के? 2 नंबर के रहै छै। यानी 100 के 2 से मल्टीप्लाई कऽ देलियै तऽ 100 के 2 से मल्टीप्लाई कऽ देलियै तऽ 200, यानी टोटल 200 मार्क्स के जे छै पेपर 1 में अपन पेपर ई भऽ गेल अहाँके। पेपर 1 पर हम सेहो चर्चा करब। अब यूजीसी 1-2 साल से करै की छै, ई अहाँके सिलेबस जारी कयल गेल अछि 2019 में। कहिया जारी कयल गेल अछि ई सिलेबस? 2019 में। 2019 से पहिने जे छै से दोसर पेपर रहै, यानी दोसर सिस्टम से छलै, दोसर पाठ्यक्रम रहै। 2019 के बाद जे छै से ई अहाँके एहिसँ पहिने जे छै से पेपर 2, पेपर 3 होइ छलै। पेपर 2 में जे छै से 50टा क्वेश्चन रहै छलै, पेपर 3 में जे छै से 75टा क्वेश्चन रहै छलै। ओहिसँ पहिने खाली पेपर 2 होइ छलै जाहिमे 50टा प्रश्न रहै छलै, दू हजार शायद बारह से पहिने। एखन फिलहाल हम 2019 के नियम रेगुलेशन से, रेगुलेशन पर हम चर्चा कऽ रहल छी, जे 300 के एग्जाम होइ छै, जाहिमे 2019 के बाद जे छै से अहाँके पैटर्न जे छै से बहुत चेंज कऽ देलकै, बहुत बहुत। पहिने 1/4 ऑप्शन में क्वेश्चन पूछे, फेन क्वेश्चन के घुमेनाइ चालू कऽ देलकै, एते नहि घुमा देलकै, एतेक नहि घुमा देलकै कि नव विद्यार्थी जब तक डेली रूटीन में नहि एथिन ता धरि ओ नहि बुझथिन। तऽ देखियौ, सबसँ पहिने 2019 के बाद 2-4 बेर जे छै से अहाँके ठीक ठाक रहलै। प्रत्येक यूनिट से 10टा के प्रश्न उठाबै छलै। पेपर एको में 10टा के प्रश्न, अथी 5टा के, यानी 10टा यूनिट से 50टा क्वेश्चन पूछै छै तऽ एवरेज 5टा होइ छै, तऽ मोटा मोटी प्रत्येक यूनिट से 5टा प्रश्न उठाबै छलै। और पेपर 2 में जे छै से 10टा प्रश्न जे छै, प्रत्येक 10टा यूनिट छै तऽ 10टा प्रश्न प्रत्येक यूनिट से लैत छलनि। मुदा एखन जे देखल जाय 2 साल से, तऽ यूजीसी के कथन छै कि हम बड़ा नीक लागत तऽ हम कोनो यूनिट से 12टा प्रश्न लऽ सकै छी, आ कोनो यूनिट से 5टा प्रश्न लऽ सकै छी, कोनो यूनिट से हम 7टा प्रश्न लऽ सकै छी, मुदा लेब प्रत्येक यूनिट से, आ हमरा जे यूनिट नीक लागत ओहिमे से हम जे छै से अहाँके 15टा प्रश्न लऽ सकै छी। तऽ एहिमे जे किछु किछु यूनिट छै जकरा नीकसँ कवर केनाइ अति आवश्यक छै, वएह रणनीति अहाँ जानियौ। पहिने सबसँ पहिने जे हम अहाँके टॉपिक जे पढ़ायब ओ अछि पहिल यूनिट मैथिली साहित्यक इतिहास। मैथिली साहित्यक इतिहास भऽ गेल, जाहिमे हमरा काल विभाजन पढ़बाक छै, यानी आदिकाल, आधुनिक काल, मध्यकाल। ठीक छै, आदिकाल, मध्यकाल, आधुनिक काल, 3टा काल हमरा एहिठाम पढ़बाक छै। तकर बाद जे छै मैथिली साहित्यक इतिहास में हमरा जे छै से तीनू काल के नीक जकाँ वर्णन करबाक छै। तकर बाद एहिमे आदिकाल, आदिकाल के सामग्री सब पढ़बाक छै। आदिकाल के देखियौ एतऽ टॉपिक अहाँके देल गेल अछि आदिकाल, कनि हम और पैघ कऽ दी। एतऽ देखियौ आदिकाल, मध्यकाल, आधुनिक काल। आदिकाल में जतेक भी अध्ययन सामग्री छै ओकरा बारे में हमरा पूरा डिटेल से पढ़बाक छै। जेना मैथिली शब्द के प्रयोग जे छै, जकरा टीका कहल जाइ छै, जेना मैथिली शब्द के प्रयोग आन आन साहित्य में भेल रहे ओकरा टीका कहल जाइ छै, ओहिठाम सब प्रसन्न रहै छै। आदिकाल में जेना अहाँके लोक साहित्य सेहो आबि जाइ छै, मुदा लोक साहित्य के एकटा टॉपिक अहाँ सबके अलग से देल गेल अछि 10म यूनिट में। टीका भऽ गेल। तकर बाद अहाँके जे छै से एहिठाम धूर्त समागम नाटक भऽ गेल, वर्ण रत्नाकर भऽ गेल, आदिकाल में आबि जाइ छै ज्योतिरीश्वर ठाकुर के वर्ण रत्नाकर, धूर्त समागम, डाक घाघ वचन, डाक घाघ वचन आबि जाइया, सिद्ध साहित्य आबि जाइया, सिद्ध साहित्य आदिकाल में आबि जाइया, सिद्ध साहित्य, डाक घाघ वचन। तकर बाद पहिल गद्य पोथी भऽ गेल, पहिल मैथिली साहित्यक गद्य पोथी भऽ गेल वर्ण रत्नाकर, ओकर पूरा डिटेल हमरा पढ़बाक छै। पहिल नाटक भऽ गेल मैथिली साहित्यक आदिकाल, पहिल नाटक भऽ गेल धूर्त समागम, जकरा प्रहसन सेहो कहल जाइ छै। तकर बाद हमरा मध्यकाल में पूरा पढ़बाक छै। मध्यकाल में देखियौ के सब आबि जाइ छै, मध्यकाल में अहाँके विद्यापति आबि जाइ छै। आदिकाल में मात्र एकटा साहित्यकार अबै छै, ज्योतिरीश्वर ठाकुर। हिनका बारे में व्यक्तित्व आ कृतित्व पढ़बाक छै, हिनक पोथी के जे छै से पूरा वर्णन करबाक छै। जेना हिनक पोथी भऽ गेल वर्ण रत्नाकर, धूर्त समागम, पंचसायक, 3टा पोथी छै, तीनू पोथी के। हालांकि फिलहाल में जे छै से एकटा पोथी के और खोज भेलै अहाँके रंगशेखर, जे कि कामशास्त्रीय पोथी छै, आ पंचसायक सेहो कामशास्त्रीय पोथी छै। विद्यापति के बारे में विद्यापति के जतेक रचना छै, पदावली छै, व्यक्तित्व छै, ओ मुक्त काव्य से रिलेटिव जे छै, मुक्तक काव्य से रिलेटिव जे छै से हिनकर पाँति सब छै, ओ सब हमरा पढ़बाक छै। विद्यापति के आधुनिक कालक जनक सेहो कहल जाइ छै, ज्योतिरीश्वर ठाकुर के आदि कालक जनक कहल जाइ छै। तकर बाद एहिठाम अहाँके चंदा झा से अहाँके आधुनिक काल शुरू भऽ जाइया। मनबो, उमापति, मनबोध, ई सबटा चलि आबैया मध्यकाल में। देखियौ ओतऽ ज्योतिरीश्वर चलि आयल आदि काल में, विद्यापति मध्यकाल में, उमापति परिजात हरण के जे कीर्तनिया नाटक के जनक कहल जाइ छै उमापति के, और मनबोध भऽ गेल ई कृष्ण जन्म के जे छै से लेखक छै। मनबोध के प्रबंध काव्य के जनक कहल जाइ छै। कोन काव्य के? प्रबंध काव्य के जनक कहल जाइ छै। चंदा झा से अहाँके आधुनिक काल शुरू भऽ गेल। चंदा झा के युग प्रवर्तक, आधुनिक युग प्रवर्तक कहल जाइ छै, और विद्यापति के आधुनिक युग प्रवर्तक सेहो कहल जाइ छै। आधुनिक कालक जनक जे छै से चंदा झा भऽ गेल। हिनक व्यक्तित्व, कृतित्व, हिनक मिथिला भाषा रामायण जे छै से पूरा डिटेल में पढ़ऽ पड़त, जे कि अहाँके 5म यूनिट में महाकाव्य एवं खंडकाव्य में सेहो काज करत। लालदास भऽ गेल। रामेश्वर चरित मिथिला रामायण के बारे में हमरा एतो पढ़बाक छै। किछु टॉपिक एहन छै कि देखल जाय तऽ एतऽ अहाँके 20% टॉपिक जे एक जगह पढ़लियै ओ दोसरो यूनिट में हमरा काज आबि जाइ छै। गप बुझलहुँ? किछु यूनिट, किछु टॉपिक एहन छै जे एतऽ हम पढ़लियै मुदा हमरा दोसरो ठाम काज आबि जाइ छै। ठीक छै। सीताराम झा, रघुनंदन लाल दास, सीताराम झा, रघुनंदन लाल दास। ठीक छै, एते हमरा पढ़बाक छै। तऽ पहिल यूनिट से अहाँके 2टा टॉपिक एहिमे जोड़ि देल गेल छै। एकटा तऽ अहाँके साहित्य जोड़ि देल छै, और एकटा पत्र पत्रिका जोड़ देल छै। एहिमे व्यक्तित्व कृतित्व एते साहित्यकार के बारे में हमरा पढ़बाक छै और एकटा टॉपिक अहाँके पत्र पत्रिका, पत्र पत्रिका विधा के जोड़ देल गेल छै। तऽ पत्र पत्रिका विधा में जे छै सबसे पहिने अहाँके पत्र पत्रिका के जे जर्नी जे छै से कतऽ से शुरू भेल छै, कतऽ से शुरू भेल छै। तऽ मैथिली साहित्य में पत्र पत्रिका अहाँके मैथिल हित साधन से शुरू भेल छै, पहिल पत्रिका भऽ गेल, ओकरो बारे में डिटेल हमरा पढ़बाक छै। मैथिल हित साधन जे छै ई जयपुर से बहरायल रहे और एकर पहिल संपादक रहे अहाँके मधुसूदन और रामभद्र झा छलथि। और तकर बाद मिथिला मोद, मिथिला मोद भऽ गेल, मिथिला मिहिर भऽ गेल, मैथिली साहित्य पत्र भऽ गेल, वैदेही भऽ गेल, स्वदेश भऽ गेल, मिथिला भारती भऽ गेल, मिथिला दर्शन भऽ गेल, कर्णामृत भऽ गेल, घर बाहर भऽ गेल। ई एते पत्र पत्रिका के बारे में हिनक प्रकाशन यानी प्रकाशित कतऽ से भेलै, संपादक के नाम, तकर बाद एकर स्वरूप की छै, त्रैमासिक छै, द्विमासिक छै, साप्ताहिक छै, और ऑथेंटिक एकर जे किछु वन लाइनर ऑब्जेक्टिव बनै छै जे बेर बेर एग्जाम सब में पूछल जाइ छै ओ, आ प्रकाशन वर्ष। कम से कम एते याद रखनाइ यहाँ के जरूरी छै जे कि अपन नोट्स में पूरा सजाओल गेल छै, सजातीय रूप में सजाओल गेल छै, ओ सबटा अहाँ के भेट जायत। और एते बढ़िया से ओकर डिजाइन कयल गेल छै नोट्स के कि पढ़ऽ में यदि सही ढंग से विद्यार्थी ओहि नोट्स के पढ़ि लै तऽ हुनका आन पोथी पढ़बाक आवश्यक नहि छै। वएह से जे छै से हम गारंटी दै छी 98% जे छै से अहाँके ओहि ठाम से रहै छै, 2% के तऽ गारंटी केओ नहि लै छथि। दोसर यूनिट अहाँके भऽ गेल काव्य शास्त्र। काव्य शास्त्र जे छै एहिठाम से मोटा मोटी, हाँ, पहिल यूनिट से मोटा मोटी अहाँके 10टा प्रश्न खींच लेत, 10टा प्रश्न अहाँके पहिल यूनिट से लगभग में खींच लेत। काव्य शास्त्र से मोटा मोटी 6 से 7टा प्रश्न अहाँके एहिठाम से खींचत। 6 से 7टा प्रश्न जे छै से काव्य शास्त्र से पूछे छै, जे कि काव्य शास्त्र एते नीक से डिजाइन कऽ के अहाँके बताओल गेल छै कि एहिसँ बाहर अहाँके प्रश्न कतौ सँ नहि रहै छै, जे कि काव्य लक्षण, प्रयोजन, कारण, भेद, शब्द शक्ति, रस, रस एते नीक से पढ़ा देब कि अहाँके सीधा माथा पर छाप पड़ि जायत। गुण, रीति, अलंकार, अलंकार में देखियौ अलंकार बहुते छै, मुदा अलंकार में मात्र हमरा एतबे पढ़बाक छै। देखियौ अनुप्रास पढ़बाक छै, श्लेष, यम्मा, यमक, उपमा, रूपक, उत्प्रेक्षा, विभावना, विशेषोक्ति, विशेषोक्ति, अतिशयोक्ति, अप्रस्तुत, प्रशंसा, समासोक्ति, समासोक्ति, संदेह, भ्रांतिमान, विषम, वक्रोक्ति, एते पढ़बाक छै। छंद, छंद जे छै, छंद में देखियौ अनुष्टुप, भुजंग, प्रयात, मालिनी, शिखरिणी, मंदाक्रांता, दोहा, सोरठा, चौपाई, कुंडलिया, रोला, हरिगीतिका। मात्र छंद में जे छै से एतबे पढ़बाक छै। छंदो बहुते छै, मुदा छंद में हमरा एतबे पढ़बाक छै। आ छंद जे छै से गिनल चुनायल बेर बेर जे छै से अहाँके रिपीट होइ छै। एतऽ 6 से 7टा प्रश्न अहाँके पूछत। दोसर तेसर यूनिट अहाँके भऽ गेल भाषा विज्ञान। भाषा के परिभाषा पढ़बाक छै। भाषो विज्ञान से 7 से 6टा प्रश्न अहाँके पूछे छै, जे कि मोटामोटी 2 से 3टा प्रश्न अहाँके भाषा विज्ञान में अहाँके एकटा जन्म वर्ष सब पूछि लेत, कहीं 2टा पोथी नाम पूछि लेत अहाँके, और किछु बीच से अहाँके प्रश्न उठाबै छै। तऽ मोटामोटी 5 से 6टा प्रश्न, 6टा 7टा अहाँके प्रश्न एवरेज 7 से बेसी नहि जाइ छै। एतेक प्रश्न अहाँके पूछल जाइत अछि। भाषा के परिभाषा, भाषोत्पत्ति, भाषा के परिवर्तनशीलता, मैथिली उद्भव ओ विकास, भारोपीय भाषा परिवार में मैथिली के स्थान की छै, एकर पूरा डिफाइंड कयल जेतै, पूरा अहाँके पढ़ल जेतै, एकर पूरा नोट्स के तैयार छै, बस क्लास देबाक छै। भाषा ओ बोली, शब्दक विकास, शब्द के विकास कोना भेलैया, ओहि सबके बारे में मात्र एतबे टॉपिक छै, एहिसँ बेसी टॉपिक भाषा विज्ञान में नहि छै। चारिम यूनिट अहाँके देख लियौ, चारिम यूनिट लगभग में जे छै से अहाँके एतऽ मात्र 50% अहाँके पढ़ऽ पड़त। 50% एकर तैयारी जे छै से अहाँके पहिले यूनिट में भऽ गेल छै। पहिल यूनिट मैथिली साहित्य के इतिहास में अहाँके भऽ गेल छै। जँ कि ओतौ अहाँके विद्यापति आ चंदा झा छलथि, ओतऽ लगभग में ओतऽ जँ नीक से कवर कऽ लेलियै तऽ एतऽ मात्र हमरा 50% अहाँके पढ़बाक छै। आ एतऽ बेसीतर जे छै से प्रश्न जे छै अहाँके जेना विद्यापति के लोकप्रियता, तऽ लोकप्रियता विद्यापति के कोन चीज सब भेलै अहाँके पदावली लऽ के भेलैया, और भी बहुत छै, ओ अहाँके पूरा डिटेल अहाँके बताओल जायत। वैह संधि, पूर्व राग, अभिसार, मान, विरह, अनुसराग, अनुसरण, अनुसरण जे छै से ई सब अहाँके पढ़बाक छै टॉपिक। तकर बाद हिनकर रचना के बारे में पढ़बाक छै, हुनकर अहाँके सामयिक की छलै, टाइमिंग की छलै, ओहिके बारे में पढ़बाक छै, प्रतिभा के बारे में, हुनका में प्रतिभा की सब छलथि अहाँके हुनका बारे में ओ पढ़बाक छै। प्रभाव यानी विद्यापति के रचना से की सब प्रभाव पड़लैया, धार्मिक चेतना की सब भेलै, प्रकृति प्रेम की छलैया, ओ सबके बारे में अहाँके पढ़बाक छै के। और एतऽ जे छै से पोथी सबके संपादक सबके नाम सेहो अहाँके पूछै छै, जेकि एतौ से अहाँके 7 से 8टा प्रश्न अहाँके मोटा मोटी 6, एतऽ बेसी नहि, अहाँके 7टा प्रश्न, 5 से 7टा प्रश्न अहाँके एहिठाम से पूछै छै। चंदा झा के युग प्रवर्तक, ठीक छै, प्रवर्तन, युग प्रवर्तन, रचना रामकाव्य, नचारी, महेशवाणी, गद्य अनुवाद, गद्य अनुवाद जे केने छलै, जे कि विद्यापति के पोथी छै गद्य अनुवाद। पुरुष परीक्षा जे 1888 में जे छै से चंदा झा पहिल बेर अनुवाद केने रहे, और कथा साहित्य ओतै से शुरू होइ छै, संस्कृत अनुवाद से शुरू होइ छै। सामाजिक चेतना, अनुसंधान, भाषा शैली, छंद विधान, लोकोक्ति, एते हमरा पढ़बाक छै। रामकाव्य एहिठाम पढ़ै छियै तऽ हमरा 5म यूनिट में सेहो काज आबि जाइ छै। महाकाव्य देख लियौ एवं खंड काव्य। महाकाव्य में जे छै महाकाव्य देख लियौ। सबसे पहले महाकाव्य कतऽ से शुरू भेल? तऽ महाकाव्य देखियौ, प्रबंध काव्य के दूटा भेद होइ छै। एकटा होइ छै अहाँके प्रबंध काव्य के महाकाव्य, खंड काव्य, जे कि महाकाव्य अहाँके शुरू भेल छै भाषा के दृष्टि से कृष्ण जन्म भऽ गेल मनबोध के, हुनके से शुरू भऽ रहल छै। तऽ मनबोध के बारे में सेहो एहिठाम पढ़बाक छै। ओना मनबोध के पहलिये यूनिट में दऽ देने छै, तऽ ओहो ठाम से अहाँके प्रश्न लगभग में ई खंड का महाकाव्य से उठा सकै छै। लेकिन मनबोध से जे प्रश्न उठाउ तऽ बुझियौ ओही ठाम से प्रश्न उठाओल गेल अछि पहिल यूनिट से। मिथिला भाषा रामायण के जे छै से पूरा निचोड़ अहाँके पूरा डिटेल अहाँके पढ़ऽ पड़त। रामेश्वर चरित, मिथिला रामायण, एकावली परिणय, सुभद्र हरण, अम्ब चरित, चाणक्य, कृष्ण चरित, शकुंतला, चंद्रभानु सिंह वाला जे छै, प्रतिज्ञा पांडव, ई मोटामोटी अहाँके एते महाकाव्य के एकर प्रकाशन वर्ष, एहि कथा वस्तु, एकर जे छै से रचना काल, एकर पुरस्कार, एकर पात्र सब, ई सबटा सजातीय रूप में अहाँके नोट्स में सजाओल गेल छै। ओतऽ अहाँके कोनो प्रकार के दिक्कत नहि हैत। मिथिला प्रकाशन वर्ष के दृष्टि से एकरा सजाओल गेल छै। तऽ मानि लिअ मिथिला भाषा रामायण 1, रामेश्वर चरित, मिथिला रामायण 2, एकावली परिणय 3, सुभद्रा हरण 4, अम्ब चरित्र 5, चाणक्य 6, कृष्ण चरित्र 7, शकुंतला 8, प्रतिज्ञा पांडव 9। 9टा महाकाव्य अहाँके नीक जकाँ पढ़बाक छै, जाहिमे राधा विरह जे छै 1917 में, 1917 में जे छै, 70 में, 17 ने, 1970 में राधा विरह जे छै महाकाव्य साहित्य अकादमी दिल्ली से जे छै से ओहि पर पुरस्कार भेटल या काशीकांत मिश्र मधुप के। ई पहिल, ओना राधा विरह के बारे में नहि देल गेल या, लेकिन ई राधा विरह जे छै ई पहिल महाकाव्य ठीक जे साहित्य अकादमी से पुरस्कार भेटल छै एहि पर, ठीक छै। तऽ देखियौ आब खंड काव्य जे छै, खंड काव्य में देख लियौ, खंड काव्य में एकटा शकुंतला पढ़बाक छै 1, भारती पढ़बाक छै 2, पतन पढ़बाक छै 3, उत्तरा 4, उत्सर्ग 5, एकलव, एकलव 6, नोर 7। मात्र 7टा जे छै अहाँके खंड काव्य पढ़बाक छै। तकर बाद महाकाव्य के ओकर परिभाषा, ओकर विशेषता, ई सब पूरा अहाँके टॉपिक में आबि जेतै। खंड काव्य के परिभाषा, विशेषता, ओ सब सबटा अहाँके आबि जेतै। महाकाव्य के मतलब भेलै कोनो भी जे छै से व्यक्ति या मानि लिअ कोनो ऐतिहासिक व्यक्ति या कोनो जे पौराणिक महापुरुष भऽ गेल या किनको, हुनका पूरा सम्पूर्ण अहाँके जीवनी महाकाव्य में आबि जाइ छै। आ खंड काव्य में कोनो एकटा पक्ष के दर्शाओल जाइ छै, जेना उपन्यास में भऽ गेल ओकर सबटा पक्ष के देखाओल जाइ छै, आ कथा में कोनो एकटा पक्ष के देखाओल जाइ छै, कोनो जीवन के एकटा कोनो घटित घटना के देखाओल जाइ छै कथा में। मुक्त काव्य, मुक्तक काव्य, मुक्तक काव्य के जनक किनका मानल जाइ छै? मुक्तक काव्य के जनक विद्यापति के मानल जाइ छै। किनका मानल जाइ छनि? विद्यापति के मानल जाइ छै। मुक्तक काव्य जे छै से जेना अहाँके कविता काव्य जे भऽ जाइया ओ अहाँके पढ़बाक छै। तऽ देखियौ ई एते जे डिटेल अहाँके देल गेल यऽ, ई लगभग में एहन छै जे एकरा सजातीय रूप में हिनक मृत्यु, जन्म स्थान, जन्म सँ रिलेटिव एकटा प्रश्न अहाँके रहबे टा करै छै। तकर बाद अहाँके हिनक जे छै से मुक्त काव्य के जे छै से रचना भऽ गेल, रचना भऽ गेल, एकर सजातीय रूप में किनकर जन्म पहिने भेल छै, जन्म क्रम के अनुसार एकर हम नोट्स में पूरा सजौने छी। हिनक जे चर्चित काव्य सब छै, कविता सब छै, पोथी सब छै, ओ सब जे छै से अहाँके मैथिली साहित्य इतिहास सँ, मैथिली, सॉरी, साहित्य अकादमी सँ जे छै पुरस्कृत अहाँके पहिल मुक्त काव्य भऽ गेल पत्रहीन नग्न गाछ, जे 1969 ईस्वी में, उन्नीस सौ उन, सॉरी, उन, पत्रहीन नग्न गाछ 1968 ईस्वी में पुरस्कार भेटल या पत्रहीन नग्न गाछ पर वैद्यनाथ मिश्र यात्री रचनाकार भऽ गेल। और वैद्यनाथ मिश्र यात्री के बारे में देल गेल अछि यात्री, यात्री हिनक पहिल साहित्य अकादमी से पहिल पुरस्कार भेटल या पत्रहीन नग्न गाछ पर। हिनक एकटा चित्रा छै, चित्रा के बारे में सेहो पढ़बाक छै, जाहिमे 28 टा कविता संग्रह छै, ओकर पूरा डिटेल हमरा पढ़बाक छै। सीताराम झा के बारे में पढ़बाक छै, काशीकांत मिश्र मधुप के, सुरेंद्र झा सुमन के बारे में, वैद्यनाथ मिश्र यात्री के, आर सी प्रसाद सिंह के, चंद्रनाथ मिश्र अमर के, उपेंद्र ठाकुर मोहन के, जीवकांत भीमनाथ झा, कीर्ति नारायण मिश्र के बारे में कविता सब, काव्य संग्रह सब, कोन पोथी पर पुरस्कार भेटल छै, ऑथेंटिक किनका की कहल जाइ छै, ओ अहाँके पूरा डिटेल पढ़बाक छै। ओना मुक्तक काव्य के जनक विद्यापति के कहल जाइ छै। नाटक मध्यकाल के जे छै नाटक काल सेहो कहल जाइ छै, मध्यकाल के नाटक काल कहल जाइ छै, जाहिमे हमरा 3टा नाटक पढ़बाक छै। नेपाल में जे मध्यकाल में 3 केंद्र पर नाटक के रचना भेल छलै, मैथिली नाटक के रचना भेल छलै। एकटा नाटक के रचना अहाँके भेल रहे मिथिला में जे रचल गेल नाटक छलै ओकरा कहल जाइ छलै अहाँके, मिथिला में रचल गेल नाटक अछि, देखियौ एकरा कहल जाइ छै कीर्तनिया नाटक। की कहल जाइ छै? कीर्तनिया नाटक। असम में जे रचल गेल नाटक अछि ओकरा कहल जाइ छै अंकिया नाटक। नेपाल में जे रचल गेल नाटक छै ओकरा कहल जाइ छै नेवारी नाटक। कीर्तनिया नाटक के जनक ओना उमापति के मानल जाइ छै, उमापति भेल। आ असम में अंकिया नाटक के, अंकिया नाटक के जनक शंकर देव के मानल जाइ छै। आ नेपाल में जे नाटक छै ओ अहाँके ने ओहिठाम के जे छै से मल्ल लोकनि यानी राजा लोकनि के जे छै, राजा सबके मल्ल कहल जाइ छै, ओ हुनके सबके देन छै, जे कि हम ओतऽ पूरा डिटेल में पढ़ब। या विधा विलाप नेवारी नाटक पहिल नाटक भऽ गेल। तकर बाद एहिमे आधुनिक मैथिली नाटक एवं एकांकी हमरा पढ़बाक छै। तऽ आधुनिक मैथिली नाटक के जनक का जनक जे छै, आधुनिक मैथिली साहित्यक नाटक जे छै, आधुनिक मैथिली साहित्यक नाटककार जे छै जनक, नाटक, नाटकक जनक किनका मानल गेल अछि? तऽ कविवर जीवन झा के मानल गेल अछि। कविवर जीवन झा के मानल गेल अछि। ई संस्कृत परंपरा के तोड़ के ई मौलिक नाटक लिखनिहार पहिल नाटककार थी। और हिनक नाटक भऽ गेल सुंदर संयोग, जे कि इहो डिटेल पढ़बाक छै। जखने आधुनिक मैथिली नाटक लगा देलकै तखने ई टॉपिक पढ़बाके छै। जग ज्योतिर्मल भऽ गेल, जग ज्योतिर्मल, शंकर देव जे कि असम नाटक के जनक भऽ गेल, उमापति जे कीर्तनिया नाटक के जनक भऽ गेल, ईशनाथ झा भऽ गेल अहाँके, ईशनाथ झा, हिनक जतेक नाटक छै ओ पढ़बाक छै। सुधांशु शेखर चौधरी, रामदेव झा, महेंद्र मलंगिया भऽ गेल। आ ईशनाथ झा भऽ गेल, सुधांशु शेखर चौधरी भऽ गेल, रामदेव झा भऽ गेल, महेंद्र मलंगिया भऽ गेल, उदय नारायण सिंह नचिकेता भऽ गेल आ अरविंद अक्कू भऽ गेल। आठम अहाँके भऽ गेल यूनिट उपन्यास एवं कथा। उपन्यास एवं कथा भऽ गेल। उपन्यासक जनक जे छै मैथिली साहित्य में जनार्दन झा जनसीदन के कहल जाइ छथि। किनका कहल जाइ छनि? जनार्दन झा जनसीदन के कहल जाइ छनि। और हिनक पहिल उपन्यास भऽ गेल जे प्रकाशित छलथि अहाँके आ निर्दय सासु। निर्दय सासु जे 1914 में जे छै मिथिला मिहिर पत्रिका में प्रकाशित भेल छलै, ताहि लऽ कऽ पहिल प्रकाशित नाटक उपन्यास भऽ गेल अहाँके निर्दय सासु जनार्दन झा जनसीदक। मुदा पुस्तक के रूप में जे छै से रामेश्वर जे छै, रामेश्वर 1915 में जीवछ मिश्र, जीवछ मिश्रक द्वारा जे छै से अहाँके ई पुस्तक पहिल पोथी के रूप में जे छै जीवछ मिश्रक भऽ गेल रामेश्वर। हरिमोहन झा जे छै से सबसँ प्रसिद्ध अहाँके जे छै उपन्यासकार छथि। हिनक जे छै से दूटा उपन्यास बहुत प्रसिद्ध छै, कन्यादान आ द्विरागमन। ठीक छै, तऽ एहिमे से हिनक जते भी दूटा विधा पढ़ऽ पड़त, जते भी साहित्यकार देल गेल अछि एहिमे से दूटा हिनक विधा पढ़ऽ पड़त, एकटा उपन्यास एकटा कथा, दूटा अहाँके पढ़ऽ पड़त। हरिमोहन झा, हरिमोहन झा जे छै, तकर बाद यात्री भऽ गेल बैद्यनाथ मिश्र यात्री भऽ गेल, उपेंद्र नाथ झा व्यास भऽ गेल। हिनक जे छै कहे के तात्पर्य भेल कि हिनक जे छै से पूरा जे छै से डिटेल में सजाओल गेल छै, पूरा जन्म काल के दृष्टि से सजाओल गेल छै। और एकटा जन्म से रिलेटिव एहिठाम एकटा क्वेश्चन अहाँके रहबे करत। तकर बाद अहाँके एहिमे दूटा टॉपिक जोड़ देनी या एहिठाम से 12 से 13 टा प्रश्न अहाँके अबै छै, सबसे बेसी प्रश्न अहाँके एहिठाम से अबै छै, 12 13 14 टा अहाँके प्रश्न एहिठाम से पूछै छै। और कथा में जे छै से कथा साहित्य जे छै अहाँके ओना अनुवाद से शुरू भेल छै, विद्यापति के रचना जे छै पुरुष परीक्षा ओहि के अनुवाद से शुरू भेल अछि, जेकर पहिल अनुवादकर्ता चंदा झा छै, ओहि ठाम से शुरू भेल अछि। ठीक छै, प्रभास कुमार चौधरी, एतऽ ब्रजकिशोर वर्मा मणिपदम, राजकमल चौधरी, लीली रे, प्रभास कुमार चौधरी, मायानंद मिश्र, मनमोहन झा जे अश्रुकण के रचनाकार छथि, रामानंद रेणु, केदारनाथ चौधरी, विधानाथ झा विदित अहाँके भऽ गेल। और पहिल उपन्यास जे भऽ गेल अहाँके, पहिल उपन्यास एक सबसे पहिने तऽ अहाँ ई कथा के बारे में जानि लियौ जे मौलिक पहिल कथा जे छै मौलिक, ई तऽ अनुवाद वाला कथा छलै, आ पहिल मौलिक कथा भऽ गेल ताराक वैद्य। ठीक छै, ताराक वैद्य जे कि जनार्दन झा जनसीदन जे छै ई पहिल प्रकाशित कथा अहाँके उपलब्ध आधुनिक कथा भऽ गेल। ठीक छै, मौलिक कथा भऽ गेल। आ उपलब्ध जे छै से आधुनिक कथा अहाँके जलधर झा के जे छै से विलक्षण दाम्पत्य, विलक्षण दाम्पत्य भऽ गेल, जे कि 1906 में मैथिली हित साधन पत्रिका में प्रकाशित भेल छल। त्रिमूर्ति के नामसँ, जेकि पूरा चलू एतऽ तऽ हम सिर्फ सिलेबस के डिस्कशन कऽ रहल छी, टॉपिक पर जखन एबै ओ हम सबटा अहाँके पूरा बता देब। और एहिठाम जे छै दू पत्र जे छै, दू पत्र जे उपेंद्र नाथ झा व्यास के जे छै दू पत्र 1969 में साहित्य अकादमी से पुरस्कृत ई पहिल उपन्यास थिक दू पत्र। और अतीत, अतीत कथा संग्रह जे छै जेकि अहाँके ई 1987 में ई साहित्य अकादमी से पुरस्कार देल गेल अछि और रचनाकार भऽ गेल उमानाथ झा। निबंध साहित्य, निबंध साहित्य जे छै अहाँके मैथिली साहित्य में ज्योतिरीश्वर सँ शुरू होइया और ज्योतिरीश्वर के एहिठाम हमरा पढ़बाक आवश्यकते नहि छै, पहिले यूनिट में कवर भऽ गेल छै। ठीक छै, अब की पढ़बाक छै से एहि यूनिट में से हम ओतऽ अहाँके बता देब क्लास में। रमानाथ झा समालोचक छथि, गोविंद झा के बारे में पूरा डिटेल, काशीकांत मिश्र, कांचीनाथ झा किरण के बारे में, सुभद्र झा के, जयकांत मिश्र के बारे में, सुधांशु शेखर चौधरी के, राधाकृष्ण चौधरी के, शैलेंद्र मोहन हंसराज, एते गोटे के पूरा डिटेल में हमरा पढ़बाक छनि। समालोचना एवं लोक साहित्य, समालोचना एवं लोक साहित्य, समालोचना में देख लियौ तऽ किछु यूनिट जेना मानि लिअ हम एहिठाम पढ़लहुँ, जेना रमानाथ झा नवम यूनिट में पढ़लहुँ तऽ दसम यूनिट में हमरा कवर भऽ गेल। ठीक छै, जयधारी सिंह, प्रेम शंकर सिंह, राजमोहन झा, राजमोहन झा, राजमोहन झा, मनमोहन झा, राजकमल, रे मायानंद मिश्र। अच्छा, एहिमे नहि देने छै। राजमोहन झा के बारे में हमरा सेहो पढ़बाक छै। ठीक छै, मनमोहन भारद्वाज, भारद्वाज भऽ गेल, मनमोहन भारद्वाज, रामानंद रमन, रामानंद झा रमन, फूलचंद्र मिश्र रमन। लोक साहित्य जे कि हम कहने रही पहिल यूनिट में नहीं पढ़ के हमरा दसम यूनिट में पढ़बाक छै लोक साहित्य के बारे में, लोकोक्ति, लोकगीत, लोक कथा, लोक गाथा, लोक कथा, लोकोक्ति, लोक नाट्य। ठीक छै, तऽ ई आजुक अहाँके सिलेबस डिस्कशन समाप्त भेल। नेक्स्ट हम सेकेंड सिलेबस पर जे छै से पेपर 1 पर हम डिस्कशन करब आ तकर बाद हम टॉपिक पर आबि जायब। ठीक छै।